जे हम प्रत्येक साँसके इतिहास लिखऽ जाय चाहै छी। मैथिलीक वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल अपना जीवन काल में बहुतो आरोह अवरोह देखने छथि। अर्धांगिनी आदरणीय बीना विमल जी के स्वर्गवास भेलाके बाद एक हुनका गेलाके बाद के स्थिति केहन रहल? ई बहुत हमरा लेल दिन सब रहल अछि, एक एक पल। हुनक साहित्यिक यात्रा के आरंभ कोना भेल? ओ अखनो अपन कृतिसँ अपने संतुष्ट नहि छथि, किया? कोर्समे जे पढ़ियै, कविता सब पढ़ियै, लेख सब पढ़ियै, तऽ हमरा भीतरमे एकटा प्रेरणा स्वतः जागल जे हमरो मिलाबक चाही, माने तुकबंदी पंक्ति, बना जाय। तुकबंदी जे छै बनाबक चाही। तऽ एक दिन बाबू पिटलनि, कोनो बात पर से ओ थापड़ लगा देलनि, आ भरिसक ओ अंतिम थापड़ रहै, पहिल थापड़ रहै जे। तऽ ओहिमे लिखलियै जे अब दुख सहा नहीं जाता विधाता, अब दुख सहा नहीं जाता, स्कूल में जाता तो पिटाई में खाता, आ घर में बाबू पिटाता हो। ई ओ तऽ अच्छा, लिखऽ के बाकी छै। हाँ। मॉडल खबर के लेल सुजीत कुमार झा डॉक्टर विमल संग जीवन में भोगल कथा पर केंद्रित रहि कऽ बातचीत केने छथि। नमस्कार, हम सुजीत कुमार झा मॉडल खबर में अपने सभक स्वागत अछि। दर्शकवृंद, आइ एकटा एहन महत्वपूर्ण व्यक्तिके लऽ रहल छी जे हमरा सबके विश्वासे नहि छल जे एहि बगलमे, सरके बगलमे हमसब बैस सकी या कही जे अपने सबके हुनक बात सुना सकी। बहुत अस्वस्थ भऽ गेल रहथि, लेकिन संजोग कही जे भगवानके आशीर्वाद कही जे हमरा सब लग छथि डॉक्टर राजेंद्र विमल। हमसब राजेंद्र विमल सरके सब बात कऽ रहल छी मॉडल खबरमे। तऽ डॉक्टर साहब, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद। स्वास्थ्य केहन छै अपनेके? स्वास्थ्य छै, आब ई जे हम वय क्रममे छी ओहि समयमे किछु नहि कहल जा सकैए। ओ कखनो से नीक भेल, ग्राफ ऊपर गेल, कखनो नीचा गेल, आ एक दिससँ ठीक भेल, दोसर दिस गड़बड़ भेल। तऽ ई क्रम चलि रहल छै। ई जीर्ण घरके जे हालत होइ छै वृद्ध शरीरके, सएह छै अवस्था। तऽ एहिना छै, अस्थिर छै स्वास्थ्य, अस्थिर, बहुत स्थिर स्वास्थ्य नहि अछि। अच्छा, स्वास्थ्य खराब भेलाके बावजूदो हम देखने छलहुँ जे किछु ठाम कार्यक्रम सबमे चलि जाइ छियै। काल्हिए एखन बर्दिवासमे सेहो देखल गेलै, बीचमे आओर सबमे देखल गेलै। तऽ लोक नहि मानि रहल अइ कि अपनेके जे साहित्य प्रतिके लगाव अइ ओ जे छै से बेर बेर ओ ओहन कार्यक्रम सबमे जायके लेल बाध्य कऽ दैए? नहि, विगत किछु वर्षसँ जे अवस्था रहलैए ताहिमे से वास्तवमे पूछी तऽ लोकके एतेक अगाध प्रेम छै जे एकटा खाली उपस्थितियोटा रहै से आकांक्षा रहै छै। ओ जनकपुर हो, जनकपुरसँ बाहर हो, तऽ से रहै छै। यद्यपि एकटा आकांक्षा हमर भीतरमे कतहु जरूर आकांक्षाके दीप जरैत रहैए जे हम प्रत्येक साँसके इतिहास लिखऽ जाय चाहै छी। हमरा बुझल अछि जे मृत्यु हमर हाथमे नहि अछि, जीवन हमर हाथमे नहि छल। तऽ एहि बीचके जे क्रम छै जाहिमे जतेक लैटिच्यूड हमरा अछि, मनुष्य जे छै ओकरा हाथमे बहुत लैटिच्यूड नहि छै। ओ तऽ जेना खुट्टासँ बान्हल गाय होइए तऽ ओकरा बुझाइ छै हम बहुत दूर धरि चलि सकै छी, लेकिन ओतऽ पगहा बान्हल छै, ओकर सीमा छै कतऽ तक जा सकै। मनुष्यके जीवनके सेहो बहुत रास सीमा छै। आ अहाँके ई नहि बुझल अइ जे हम से ककरा कोखिसँ जन्म लेब। Man is born without reason, continues through weaknesses, dies by accident. तऽ से मनुष्य से आन्हर जन्म जन्मान्ध होयत कि कारी होयत कि गोर होयत, अहाँ एहन किया भेलहुँ, हम किया एहन भेलहुँ, ई हमरा अहाँके हाथके बात नहि। लेकिन किछु जे लैटिच्यूड हमरा हाथमे अइ, हम एहि बातके बिल्कुल नहि मानै छी जे लोकसभ कहैत रहलै अपनो सबके ओहिठाम गीतामे। हम साहस नहि ओकर ई करबै जे ईश्वर सर्वभूतानाम हृदयस्थित अर्जुन भ्राम्यन सर्वभूतानि यंत्रारूढ़ानि माया, जे हमर जे छै से मने हम जे किछु करै छी तकर प्रेरको कोनो छै, से जे मानिके चलबै। ओ सब उदाहरण देने छै जेना गाड़ीके ई भ्रम भऽ जाइ जे हमही चलि रहल छी, हमरा कोनो चालक नहि चला रहल अइ, तऽ बड़ा भारी भ्रम हेतै ओकरा। वास्तवमे चलबैवला केओ आओर छै। माने भेल जे ई शरीर जे भौतिक शरीर छै तऽ ओहिमे से देखबै जेना देवाल छै निर्जीव, ई छै निर्जीव, बाल्टी छै निर्जीव, तहिना शरीरके जे मांस छै, जेना हाड़ छै, जेना रक्त छै, मज्जा छै, ई सब तऽ भौतिके वस्तु छियै। जी जी। आ ओ एकटा पृथक वस्तु छै, अहाँ एकटा पृथक वस्तु छी। हम से ई रक्त मांस मंसा भौतिक जे वस्तु छै ताहिके भीतरमे रहि रहल छी, एना पिंजराके भीतरमे सुगा रहै, तऽ ओकर लिमिटेशंस भऽ सकै छै, लेकिन किछु जे पूराके पूरा हमसब नियंत्रित हम छी तहन तऽ बुझा, तखन तऽ एकर अर्थ ई भेल जे हरेक पाप जे हम करै छी से भगवानके प्रेरणासँ करै छी, तऽ भगवानेके ओकर पाप लागऽके चाही, तऽ से तऽ होइ नहि छै। तऽ तैँ जे छै से लैटिट्यूड मनुष्यके सङ्गे छै, फ्रीडम ओकरा सङ्गे छै, आ ओहि फ्रीडमके उपयोग हम जीवन भरि करैत रहलहुँ। हमरा थोड़ बहुत इतिहासके प्रति साकांक्ष हम रहल छी, तऽ ओहो आकांक्षा भीतरमे कतहु जे ओ कार्यक्रममे जाकऽ बाध्य कऽ दिअ। हँ, बाध्य कऽ दिअ जे नहि ठीक छै, किछु बात जे हम मैसेज दऽ कऽ जेबै, भऽ सकैए जे दोसर गोटे ओ मैसेज नहि दै, तऽ ओ अपन उपयोगिता सेहो सिद्ध करैके, तऽ दुनू प्रकारके भाव। अच्छा, एखन लेखन काज कोन रूपसँ बढ़ि रहल छै? लेखन काजमे बहुत सक्रिय लेखन नहि भऽ पाबि रहल अछि अस्वस्थताके कारण। आइसँ 3 महीना पहिने पेस मेकर लागल छल, आ तकर बादसँ जे छै से नहि हाथ उठा सकै छलहुँ हँ, नहि मूवमेंट कऽ सकै छलहुँ हँ, तऽ ईसब व्यवस्था सब लाचारी सब छलै। लेकिन तकर बावजूदो से एकटा किताब अंग्रेजीमे एकटा किताब लिखैके कतहुसँ से आदेश भेल अमेजॉनके लेल, से लिख रहल छी फ्रीडम नामके एकटा किताब। अच्छा। जे आदमीके स्वतंत्रता, कतेक स्वतंत्रता छै, कतेक स्वतंत्रता चाही, आ ओ स्वतंत्रताके लेल मनुष्यके की करऽ पड़तै, ई सब बातके लऽ कऽ एकटा पोथी, तऽ ओ लिख रहल छी। एक पृष्ठ लिख लेलहुँ, कहियो कहियो से छोड़ि देलहुँ। एखन कतेक कतेक काज आगाँ बढ़लैए? काज बढ़लैए, पढ़लियै लगभग 100 पृष्ठ जते जे छै। अच्छा, लिखा गेल छै। हँ, कतेक लिखा पृष्ठके गेल। योजना छै? योजना नहि छै, ओ जतेकमे चलि जाय ओ बात। अपन हमरा की छै जे हमरा अपना बुझि पड़ैए ई जे हम 2% बात अपन संसारके नहि कहि सकलियै, तऽ ओ बेसीसँ बेसी 1% कहने हेबै बात छै। बहुत रास बात मनमे अइ जकरा सुनैके आवश्यकता नहि बुझि पड़लै हम जे कम्युनिटीमे रहि रहल छी से, तऽ ई कोनो कम्प्लेन नहि, मने ओकर ओकरा प्रयोजनके बात छै, ओकर प्रयोजनके नहि छै। तऽ ओ आब ई पृष्ठके सीमा, जेना अहाँके अन्तर्वार्ता अइ ने, तऽ पहिने अन्तर्वार्ता अहाँ लै छलहुँ तऽ हमरा ई छलै जे सारगर्भित वाक्यमे आप तो वाक्य जगह 2 लाइनमे अपन प्रश्नके उत्तर दऽ देलहुँ, आ भीतरमे मन कुलबुलाइत रहै जे नहि बहुत बात अपन हमर, ताकि हमर व्यक्तित्वके ठीकसँ लोक चिन्ह सकै, तऽ तैँ जे छै से कनिक डिटेल, बहुत डिटेल तऽ नहि जा सकै छी, लेकिन थोड़े 2 लाइन 4 लाइन 5 लाइन, तऽ ओ कतेक जेतै सीमा से नहि कहल जा सकैए। अच्छा, एखन जखन कहै छी जीवनके उत्तरार्ध, जखन अपने कनि बीमार होइ छी, हमरा सबके तऽ होइ छलै फेरसँ घुरिकऽ अपने एबै कि नहि, लेकिन जानकी जी के आशीर्वाद कही या हमरा सबके जे रहै जे सर अपने संगे रहके अथी रहै, आशीर्वाद तऽ नहि कही, अपने हमरा सबके रहै जे अपने फेरसँ हमसब संगे संगे बैस सकी, अपनेके लग नजदीक रहि सकी, तेहन रहै। तऽ एखन फीलिंग की? कारण 1-2 वर्षसँ जे छै से अर्धांगिनी आदरणीय बिना विमल जी के स्वर्गवास भेलाके बाद एक हुनका गेलाके बादके स्थिति केहन रहल अपनेके? कारण 2 वर्ष तऽ भऽ गेल हेतै। हँ, मने अब ई सब बात जे छै से यद्यपि सार्वजनिक करैके इच्छा नहि रहैए, लेकिन अहाँ पुछलहुँ हँ, आ भऽ सकै छै जे श्रोता अहाँके तिनका जिज्ञासा होनि। ई बहुत हमरा लेल दिन सब रहल अछि, एक एक पल 53-54 वर्षके साहचर्य छलै, तऽ ओ बढ़िआँ तऽ नहि रहल। आ एहन सनके बुझाइ छै जेना एकचारीके एकटा खम्भा खसि पड़ै छै तऽ लड़कि जाइ छै ने, आ धीरे धीरे खसि पड़ल हो, तेहन बुझाइ छै। खैर, एकरा छोड़ू, एकरा एहि दुआरे छोड़ू जे बात बुझा गेल अहाँके। जी जी जी, एकदम एकदम। तऽ ओ बढ़िआँ अवस्था नहि रहल, लेकिन कहलहुँ ने जे रुमालके 2टा छोड़के पकड़ि लियौ, एकटा जीवन एकटा मृत्यु, तऽ ई नहि अपना हाथमे, ई नहि अपना हाथमे, तऽ अपना हाथमे की? तऽ अपना हाथक बात रहै नहि ओ, तऽ ठीक छै, अपनाके बहुत सम्हारैके चेष्टा केलियै। बाल बच्चा सब अइ, अहाँ सब छी, हमही जे बहुत निराश भऽ जायब तऽ समुद्रमे सुनामी कहाँ दन अबै छै तऽ बड़का दुर्घटना होइ छै। तऽ सब हमरासँ बड़ा धैर्यपूर्वक बड़ा शान्तिपूर्वक रहैके अभ्यासी हम, आ बहुत ई सब बातके सार्वजनिक नहि करैवला लोक। तऽ ओ अजित बाबू ठीके छै, ठीक छी, ठीक छी, संयत रहै छी, रहैके कोशिश करै छी आ ओकरा से शक्तिमे बदलैके चेष्टा करैत रहै छी हम। छै आदमीके दू चारिटा बात हम बेसी कहल करै छियै जे सुपरमैनके यदि जन्म होइके छै, जकरा से अरविन्द कहलखिन अतिमानस, माने ई थोड़े छै जे मनुष्य धरि से डार्विन जे कहलकै मनुष्य धरि विकास हेतै तऽ ओहिमे मनुष्य धरि रुकि जेतै से बात नहि छै, एकर बादो हेतै। आइए देख रहल छी अहाँ जे A T I A I सबके भऽ रहल छै, तऽ ई जे आर्टिफिशियल इंटेलिजेंसके भेलै ओहिसँ ऊपर मनुष्य तऽ नहि भऽ सकैए, मनुष्यसँ ऊपर तऽ नहि भऽ सकैए, मनुष्य वएह करै छै। तऽ ताहि दुआरे से एकर आओर सम्भावना छै। तऽ ई बहुत शक्तिशाली छै, एकरा जे छै सब जे कहलकैए तकरे पाछू नहि जायके चाही, जकरा कहै छै हार्ड मेंटालिटी, भेड़िया दशा जकाँ नहि सोचक चाही। दोसर बात छै ओकरा जे जे नॉर्म्स छै जे सोचैत रहलै लोक ओहिसँ हटिके जँ अहाँ सोचै छी ओकरा बहुत बोल्डली कहक चाही। ओहि क्रममे भऽ सकै जे अहाँ बिल्कुल असगर भऽ जाइ। जेना मानि लिअ जीवनमे एकटा उदाहरण दै छी जे हम सब दिन कहैत रहलियै जे राष्ट्रीय एकता होबाक चाही, भावनात्मक एकता होबाक चाही। बहुत गोटे कहलकै पहड़िया दलाल अछि। So what, the strongest man in the world is he who can stand most alone. जे असगर अहाँ अपन विचार सङ्गे ठाढ़ भऽ सकी वएह पैघ बात छै। तऽ से इंडिविजुअलिटीके काम राखऽके चाही आ अपन जे अछि अहाँके वीकनेसेस, तऽ ओकरा वीकनेसके रूपमे लऽ कऽ दुखी नहि होइ। हमर पत्नी नहि रहल, हमर बाप नहि रहल, हमर पैर नहि अछि, हम आन्हर छी। देखै छी जे होमर सनके आन्हर आदमी इलियट सनके महाकाव्य लिख जाइ छै। तऽ से छै हमरा वयमे तुलसीदास जी रामचरित मानस लिखैत रहै। तऽ ईसब सोचिके जे छै मनमे जखन ई विचार सब अबै तऽ ओहि भावुकताके शक्तिमे बदलैके, करुणामे बदलैके चेष्टा करैत रहै छी। जखन अपने साहित्य रचना शुरू केने छलियै, साहित्य रचना दिस केना लगलियै? चूँकि आब अपने जाहि परिवारके लोक छलियै आ ताहि परिवारमे साहित्यके ओतेक तहिया महत्व नहि छलै हैत। नहि नहि, कतहु कतहु नहि रहै। लेकिन एकटा कहलहुँ ने जे माने प्रकृतितः से जन्मजात रूपसँ हम बड़ा संवेदनशील लोक। अच्छा। हँ, बहुत संवेदनशील। अखन जे आबिके सोचै छियै तऽ कहियो काल हँसियो लगैत रहैए। जेना से एक बेर से बाबू अनलखिन हमर परवा अनलखिन दूटा एक जोड़ आ कहलखिन एकरा जे खुअबैत रहबै, गेले रहै तऽ खुअबैत रहै। ओकरा हमरा होइ जे ई तऽ बाजि नहि सकै छै, भूखे रहि जेतै। तऽ हम जे छै ओकरा एतेक खुआबैत देलियै, खुआ देलियै, खुअबैत खुअबैत लोल तक चलि एलै, ऊपर तक चाउर चलि एलै आ परिणाम तऽ ओकर मरि गेलै। ओ हमरा 4 दिन तक खायके मोने नहि केलक, कनिते रहि गेलियै। ई एकटा एग्जाम्पल कहलहुँ, बेसी एग्जाम्पलके जरूरत नहि। माने बहुत संवेदनशील रहियै। तऽ एहि संवेदनशीलताके हमरा पता नहि चलै जे हम जखन 5वां क्लासमे रही तऽ कोर्समे जे पढ़ियै, कविता सब पढ़ियै, लेख सब पढ़ियै, तऽ हमरा भीतरमे एकटा प्रेरणा स्वतः जागल जे हमरो मिलाबक चाही, माने तुकबंदी जे छै बनाबक चाही। तऽ एक दिन बाबू पिटलनि कोनो बात पर, से ओ थापड़ लगा देलनि आ भरिसक ओ अंतिम थापड़ रहै, पहिल थापड़ रहै जे। तऽ ओहिमे लिखल जे अब दुख सहा नहीं जाता विधाता, अब दुख सहा नहीं जाता, स्कूल में जाता तो पिटाई में खाता आ घर में बाबू पिटाता हो। ओहि समय तऽ हिंदी पर ओते अधिकार नहि रहै। पहिल रचना अपने के वएह छलै। हँ, ओहिना मुँहसँ निकलि कऽ आ गबैत रहियै। तऽ एहि सब टाइपके तुकबंदी सब करैत रहियै। बाबू आ बाबू बीमार लागल छी, देहमे नहि काबू, किदन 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 सब जोड़ै छियै, पर जोड़ते से रहै। ओकरा जे छै से एकटा बड़ा ओकरा धक्का देलनि ओहि प्रवृत्तिके, रचनाके। एकटा बिन्देश्वर मास्टर साहब रहथि जे बिरौल घर रहनि हुनकर। इंडिया की इंडिया इंडिया। हाँ हाँ। तऽ बिरौलवासी जे पढ़बथिन, हमसब गुरुजी रही बला शिक्षालय पाठशालामे, तऽ ओ से हम जाकऽ पुछलियनि हुनकासँ जे गुरुजी कविता अहाँ लिखै छी से कोना कविता लिखल जाइ छै? कहलकै बात तेरीके, इतनी सी बात, एना बजै छलहुँ, इतनी सी बात, कविता तुम भी लिख सकते हो, वो भी लिख सकता है, प्रकृति की गोद में जाओ, वहाँ बैठो और वहाँ अवलोकन करो, उसके सौंदर्य देख के तुम्हारे मन में जो भाव उत्पन्न होते हैं लिख डालो तो कविता हो जाएगी। तो वो बचपन के नाम रहे हमर भोला। आ एकटा रामचंद्र मल्लिक रहे थे, एकटा मास्टर साहब, ओ हमर संगी मरि गेला। तऽ ओ जाकऽ 12 बीघामे तहियाके जनकपुर गाँव, छोट गाँव आ एकदम रहे, तहिया लाश सब जरैत रहे बड़ बीघामे, ओहि लाश सबके बीचमे भोरे 4 बजे जाड़मे कठुआइत ओहिठाम पहुँचली। आब चारू कात ताकी तऽ किछु फुरेबे नहि करै, कथी लिखू कथी नहि लिखू। 2 घंटा बीत गेलै, 3 घंटा बीत गेलै, जखन सूर्योदय भेलै तऽ एकटा पंक्ति फुरायल, प्रात समय देखा रवि गोला। आब दोसर लाइनसँ जोड़बे नहि करै, तऽ दौड़ल दौड़ल एलहुँ माँ साहेब, कहलियै माँ साहेब, माँ साहेब ई गेलियै प्रकृतिके गोदमे, अपने जेना कहलियै सभटा देखलियै, लेकिन ओहिमे से खाली एकटा प्रात समय देखा रवि गोला इएह टा फुरायल, हमरा फुरेबे नहि करै। कहलकै रे बेवकूफ, नहीं तो इसमें तो बहुत आसान है, प्रात समय देखा रवि गोला आ जैसा रामचंद्र वैसा भोला। तऽ एवं क्रमशः, लेकिन ओ बहुत प्रेरित कयलथि। सरस्वती हाई स्कूलमे एकर बाद जखन 5वां 6वांमे रही तऽ सांस्कृतिक कार्यक्रम सब होइ, ताहिमे कविता तविता लोक लिखै आ ओहिमे कहियो कालके नहि बेसी काल हम फर्स्ट कऽ जाइ प्रतियोगितामे, ओहि सबसँ कने आओर प्रेरणा भेटल। तऽ लेकिन सबसँ बेसी हमर साहित्यिक जीवनके गति जे देलनि से हमरा लेल ओ तहिना सम्पूज्य छथि जेना विवेकानन्दके लेल रामकृष्ण परमहंस छलखिन होइत, अर्थात डॉक्टर धीरेन्द्र। ओ हाथ धऽ धऽ कऽ हमरा सिखौलनि जे एना। हुनकासँ सम्पर्क कहिया भेलै अपनेके? जखन ओ से हम जे सुनबैत रही तऽ ओ छोट जनकपुर रहै आ ओ साहित्य प्रेमी लोक, हुनका केओ गोटे कहलखिन जे राजेंद्र विमल सेहो लिखै छथि, ओ बढ़िआँ लिखै छथि। मने ई जखन स्कूलेमे पढ़ैत रही तहिया कि कॉलेजमे गेला? नहि, स्कूलमे पढ़ैत रही तहिया। अच्छा। तऽ कॉलेजमे जखन गेली फर्स्ट ईयरमे, हुनकर एकटा क्लास रहनि, हिन्दी पढ़बऽके लेल आयल रहथि। तऽ ओ से अकस्मात हुनका मुँहसँ निकललनि राजेंद्र। अब हम तऽ अचंभित जे ई 100 विद्यार्थीमे ओ हुनका हमरे नाम केना, बाप रे, तऽ हमरा अहो भाग्य, जेना किस्मत खुलि जाइ छै लोकके, ताला लॉटरी भेट गेल तेना। हम एम्हर ओम्हर तक देखलहुँ जे क्लासमे तऽ राजेंद्र जी, हाँ मैंने तुमसे ही कहा है। उठिके ठाढ़ भेलियै, एक दिन सरस्वती तुमसे धन्य होगी। किछु नहि बुझलियै, लेकिन रोमांच भीतरमे भेल। मेरे यहाँ आओ, तऽ हुनका ओहिठाम गेलहुँ तऽ ओ एकटा कुर्सी अपने हाथे आनलै, देखियौ बच्चा, हम कतेक बच्चा छलियै, 14-15 वर्षके बच्चा छलियै। ओ कुर्सी आनलै आ कहलनि बहुत बहुत गर्मी छै घरमे, मैथिलीमे तऽ से सब देखलनि ओ, आ तब से कहलनि जे लिखऽ, एना लिखऽ, लिख लाबऽ। तऽ ओ नियमित हमरा देबऽ लगला अथी होमवर्क, होमवर्क, आ ओहिसँ हमरा बहुत सीखऽके मौका भेटल हुनको पढ़िकऽ। तऽ जीवनमे बहुत गोटेके योगदान छै। एकर बाद किताब सब पढ़ऽ लगलियै, अपनो पढ़ऽ लगलियै, तऽ ताहि सबसँ थोड़ बहुत जे सीख सकलियै। मैथिलीमे रचना जे छै से कहिया केलियै अपने पहिल बेर रचना? पहिल रचना जे छै से 1962 ईस्वीमे। अच्छा, ओ कथीके संदर्भ की रहै? संदर्भ रहै दूटा बात। 1962मे से दूटा घटना की घटलै। एकटा तऽ भेलै जे ओहि समयमे हम उपन्यास एकटा लिखने रही, दूटा उपन्यास, आ दुनू नष्ट भऽ गेलै। ओहिमे एकटा छै धीरेश्वर झा लगमे, जे सबके बुझल छै, चान अहाँ उदास छी, तऽ एकटा ओ उपन्यास ओहि समय लिखल रहै। एकटा पतझड़क कली कहिके लिखने रही ओहि समय उपन्यास। तऽ लेकिन ई तऽ रहि गेलै, हेराइए गेलै बुझू एक प्रकारसँ। पतझड़क कलीके पानिमे डूबि गेलै कहल धूमकेतु। हमरा आब की भेलै नहि भेलै बुझाइए हेरा गेलै हुनका बुझै की। आ ई जे छै से डॉक्टर साहब से कहलनि जे लाबह तू, शीशाके आखरमे जखन ढेलके हेतौ तखन देखबो होतौ। हमरा बुझायल जे एकरा छपा तपा देथिन गुरुजी, लेकिन ओ हुनके लगमे रहि गेलनि। ओ एकटा उपन्यास, एकटा उपन्यास छै हुनके सब, ओ 1962 के लिखल उपन्यास। आब तऽ कतेको वर्ष भऽ गेलै, 50 वर्षके लगभग भऽ गेलै कि बेसी, बेसी भऽ गेलै। एखन हमरा सब लग छथि डॉक्टर राजेंद्र विमल, आ हमसब बातचीत कऽ रहल छी हुनकर जीवनके विभिन्न अवरोह रोह या कही जे जीवन चक्र जे हुनकर जे एखन चलि रहल छनि या जीवन आगाँ बढ़ि रहल छनि या पुरान बात सबके सेहो हमसब खोजी कऽ रहल छी हुनका सङ्गे। डॉक्टर साहब, किताब जाहि रूपसँ अपने रचना केलियै, जाहि रूपसँ अपने शिष्य सबके तैयारी केलियै, अपने मने एकटा इसकुल, एकटा कॉलेज, एकटा यूनिवर्सिटी छियै, ओहि हिसाबसँ अपनेके पुस्तक नहि एलै, ताहिके पाछूके की कारण छलै? से ओहिमे छै बहुत रास कारण सब। एकटा कारण तऽ की रहै जे हम से कैंपसमे पढ़बैत रही जी, प्रमुख कारण ओहिमे तऽ ई रहै जे हमरा बहुत लोकप्रिय शिक्षक, नीक शिक्षकके रूपमे हम चिन्हल जाइ। अच्छा। तऽ तकरा लेल जे छै से राति भरि हमरा नोट तैयार करऽ पड़ै, दिनमे ओकरा पढ़ऽ पड़ै, 4टा 10टा किताब पढ़ऽ पड़ै। तऽ ओहिमे से ई सोचैत रहलियै जे जखन रिटायर हैब तकर बाद से लिखब। तऽ ओ सभटा बात ओ हृदयके बक्सामे बन्द भेल, ताला चाभी लागल रहि गेलै। जखन रिटायर भेलियै तकर बाद ई बुझल रहै जे एना रोगग्रस्त भऽ जायब, तऽ ओ किताब बिल्कुले नहि एलै। कहलहुँ ने जे हम तऽ 1% जे छै ओकर से भी ओ अभिव्यक्त भऽ सकलै, आ 99% एखन तक छै भीतरमे छै। आ भीतरमे हमरा जँ पुनर्जन्म होइत होइ, हम नहि सीजन छी, तऽ भरिसक दोसर जन्ममे ओ पूरा हेतै, से भऽ सकैए, सेहो लोक मानै छै। अच्छा। लेकिन इच्छा अइ जे ओहिमे से बहुत बात लोकके चलि जाय, कोनो ने कोनो माध्यमसँ, कोनो माध्यमसँ जाइ। हँ, से छै। तऽ नहि लिख सकलियै, ई बात सत्य छै। आ एहि बातके जतबे अपने सबके दुःख होइत अछि, ओहिसँ बेसी मर्माहत हम अपने रहै छी जे लिखक चाही। कनि आरामसँ शौकिया लिखऽवला हम लोक, ओहो जे देखै छियै अहाँ, ओहिमे अधिकांश रचना एहन छै जे लोकके उत्प्रेरित दबाव पर, पर, हँ, जे एकटा लिख दियौ, एकटा लिख दियौ, तऽ किछु लिख देलहुँ। तेना खूब गम्भीरतापूर्वक लेखन जे होबाक चाही छलै से भरिसक नहि भऽ सकलै सुजीत बाबू। लेकिन आब जे भेलै भेलै, जे भेलै भेलै आब। अच्छा, जे रचना लिखल छै ताहिमे अपनेके प्रभावित करऽवला की छै? चूँकि अपने गीत लिखलियै, गजल लिखलियै, कथा लिखलियै, उपन्यास लिखलियै, समीक्षा लिखलियै, हमरा बुझाइए साहित्यके कोनो एहन विधा नहि हेतै जकरा अपने छोड़ने हेबै, अपने हाथसँ नहि गेल हेतै, अपना हाथसँ नहि लिखायल हेतै। ओहिमे कोन रचना छै जे एखनो अपनेके प्रभावित करै छै, बेर बेर ओकरा पढ़ऽके इच्छा करै छै? एकटा बात तऽ की बुझबै जे हमरा भीतरमे एकटा जुनून रहै से धीरेश्वर बाबूके आबऽसँ पूर्व, डॉक्टर धीरेन्द्रके आबऽसँ पूर्वेसँ, आ ओ पागलपन रहै हमरा मैथिली। ई तऽ बादमे बोध भेल हमरा जे मैथिलीके नहि प्रकाशन छै, नहि मैथिलीके लेल आब नहि पाठक छै, ककरा लेल लिखै छी, ई सब पीड़ा सब बादके पीड़ा छै। ओहि सबमे रहै जे एकोटा खाना मैथिलीके खाली नहि रहै। मैथिलीमे नाटक होइ, मैथिलीमे निबन्ध होइ, मैथिलीमे दर्शन पर विचार होइ, मैथिलीमे गीत होइ, गजल होइ, कथा होइ, रेखाचित्र होइ, तऽ सब विधाके भरैके चक्करमे जे ई लोक नहि कहै छै, छैहे नहि, नेपालीमे नहि कहै छँदै छैन, रित्तो भाँडो लिएर के गर्ने, के केलाई प्रोत्साहित गर्ने, कसलाई दिने त्यो, ई सब बात पहिने कहल जाइत रहै, एकटा से रहै। आ दोसर की रहै जे बालकृष्ण पोखरेलके किताब एकटा राष्ट्रभाषाके कहै छै, ओहिमे एकटा बात ओ लिखलखिन जे मैथिली जे नेपालके जे किछु लिखल जाइए वएह हमही सब आ रेवती रमन जी सब तऽ जएह लिखत, या राम भरोस जीके जन्म नहि भेल रहनि, ओ बादमे राम भरोस जीके जन्म भेल, तऽ ओ हाई इसकुलके बात कहै छी, तऽ ओ जे किछु लिखल जाइए से ओ हराही पोखरिपर बेसी लिखल जाइए आ पशुपतिनाथके मन्दिर अथवा पोखराके जे छै फेवा तालपर नहि लिखल जाइए, ताहि दुआरे ओकर नेपालिए मैथिली हम नहि कहि सकै छी। हमरा इहो बात बहुत लागि गेल रहै, आइ आइ हम पहिल बेर स्वीकार करै छी जी। आ हमरा से ओहो देखबऽके लेल जे अहाँ सबसँ बेसी नेपालित्वके भावना मैथिलीमे छै, मैथिलियोमे। तऽ एकटा ई दूटा प्रेरक तत्व जे हमरा भीतरमे रहै तकरा कारणसँ जे छै से सब विधामे लिखलियै। लेकिन एहि बात पर से ई नहि रहै जे 2 वर्ष लगा कऽ 4 वर्ष लगा कऽ गोदान लिखैमे 20 वर्ष लगौलनि प्रेमचंद, तेना हमरो 15-20 वर्ष लगा कऽ कोनो मोनुमेंटल चीज लिख देबक चाही, स्मारक जे सब दिनके लेल रहि जाइ, तऽ से कालातीत रचना हमरा जनिते लोकके दृष्टिमे छै। किछु गीत भऽ सकैए, किछु गजल भऽ सकैए, किछु कथा भऽ गेलै, भऽ छै, ओ लोक बराबर लिखै छै। नेपालियोमे खास कऽ बहुत रास कथा सबके लोक कहै छै, लगभग सब कथा कहै छै, कला कालजयी छै, कालजयी छै। लेकिन हमरासँ जे पूछी तऽ हम एकोटासँ सन्तुष्ट नहि छी, नहि छी। हमरा बुझि पड़ै जे लिखब तऽ बाकी अइ, ओ तऽ अच्छा लिखऽके बाकी छै। हँ, हँ, जे ओ अहाँके एखन जे स्वतंत्रता या कही जे हँ, जे लिखा एना रहल छै छै, भऽ सकै अंग्रेजीमे, छै ओहो भऽ सकै। हँ, नहि कहब, आब देखल जाउ, सब कालाधीन छै बहुत बात। सर डॉक्टर साहब, एखन चूँकि नया पीढ़ी सब लेखन काज कऽ रहल छै, ओकरा की कहबै जे केना कऽ लेखन काजके केना आगाँ बढ़ेबाक चाही, ओ नेपाली होइ मैथिली होइ? चूँकि अपने एकटा गुरु सेहो रहल छियै, अपनेके नजदीकमे रहि कऽ बहुतो लेखक बनल छै, तैयार भेल छै, ओकरा की कहल छी, की केलासँ जे छै से लेखन काजमे निखार आबि सकै, ओ गोदान आबि सकै, ओ आबि सकै, ताहिके लेल की करबाक चाही? गोदान लिखैके लेल प्रेम चंद जकाँ फाटल धोती आ फाटल जूता पहिरऽ पड़तै। अच्छा। हमरा से ओहिठाम जे छै सबसँ बड़का छै जे ओ तपस्या जे प्रेमचंद कयलनि, सम्पूर्ण विपरीतताके बावजूद से पत्नीके देहान्त भऽ गेलनि, घरमे जर्जरता रहै, सबटा अवस्थाके बावजूदो साधनारत रहला ओ, किया तऽ हुनका रहनि जे हमरा संसारके किछु दऽ कऽ जयबाक अछि। अखनके पीढ़ी सङ्गे ओ 3टा शब्दके जे हम व्यवहार करै छियै तकरा फेरसँ हम दोहराबऽ चाहब जे 3टा शब्द छै, एकटा छै निर्माण, एकटा छै उत्पाद छै ने, एकटा छै सृजन। 3टा शब्द छै। निर्माणके माने भेल जे एतऽके ईंटा एतऽके रोड़ा भानुमती का कुनबा जोड़ा, जे कहुना कहुना किछु लिख लेली, आइ छै एकटा गोष्ठी छै जाके सुना देबै, मने हमहूँ छी ओहिमे, हमरो नाम लोक दे ले जे कहुना तुकबंदी कऽ कऽ बस चलि गेलै, ओहिके अथी की अबै छै ताहिसँ कोनो नहि। ओहि संसारमे ओ जीतै कि नहि जीतै रचना, कतेक ओकर आयु छै से नहि सोचै छै। तऽ किछु देखैत जाबे ताबे धरि तऽ अहाँके लोकके बजबैत रहत, जाबे धरि अहाँ जीवित छी, लेकिन अहाँके जीलाके बाद ओ रचना तऽ जीवित नहि रहि जेतै। तऽ एकटा ई प्रवृत्ति हम देख रहल छी जे सोझे दौड़ रहल छै लोकसभ, कथा गोष्ठी भऽ रहल छै, चल हमहूँ चलै छी, हमहूँ एकटा सुना देबै, कवि गोष्ठी भऽ रहल छै काशीकान्त जीके, हमहूँ सुना देबै। लेकिन आ एकटा भेल ई, दोसर भेल जे उत्पाद। उत्पादके माने एकर सम्बन्ध बाजारसँ छै, जे कोन चीज बाजारमे बिकेतै, किछु लिख लेबै आ कोन चीज सेल कथी हेतै ओहिके हिसाबसँ लिख ली, उत्पाद। आ तेसर छै सृजन। सृजनके माने छै जे जीवनसँ उद्भूत जे सत्य छै, अहाँके अनुभूत सत्य, तऽ ओ अनुभूत सत्यके कलात्मक ढङ्गसँ अहाँ केना सजेबै, केना अखन धरिके जीवन मूल्य जे छै, पारम्परिक जीवन मूल्य कतऽसँ अहाँके सहमति, कतऽसँ असहमति, अहाँ कतऽ ओकरा विस्थापित करबै, कतऽ अहाँ स्थापित करबै, अहाँ कहऽ की चाहै छी ओहिके माध्यमसँ, तखन ने बुझबै अहाँ जे रविन्द्रनाथके की प्रवृत्ति छनि आ कीट्सके की छै आ बायरनके की छै। तऽ से जे छै सृजनाके लेल तऽ ओ अहाँके एम्पैथी चाही, माने सहानुभूति नहि, सहानुभूतिके माने तऽ भेल ओ तऽ सहानुभूति दिमागसँ होइ छै, गरीबके देखलियै अहाँके जुनून, जुनून चाही, तऽ ओ जे छै ने वएह भऽ कऽ माने परकाया प्रवेश चाही। अच्छा। परकाया प्रवेशके माने एकटा भिखमङ्गाके देखलियै अहाँ जे कटोरा नेने ठाढ़ छै, तऽ अहाँ ई बुझऽ लगबै जे हमही छी ओ भिखमङ्गा, एकरा कहै छै इम्पैथी, माने हम वएह छी, तदानुभूति, वएह अनुभूति ओकरा जे भऽ रहल छै कनी कालके भिखमङ्गा भऽ जाइ छी अहाँ, तऽ तखन जे लिखबै अहाँ ओ अहाँके अनुभूत सत्य हेतै। गुलाबके फूल देखलियै तऽ अहाँ फूले भऽ गेलियै एते कालके लेल, अहाँ बिसरि गेलियै। अहाँके ओ घटना याद होयत जे चीनमे एकटा बादशाह कहलकै जे हमरा एहन मुर्गाके फोटो बना कऽ लाउ जे बुझाइ जे आब बजतै तब बजतै। ओकरा एकटा टिकट बनबऽके रहै, सम्भवतः हाम डायनेस्टीके ओ राजा रहै। तऽ ओ लोकसभ जे छै सब पठौलकै, हजारो लोक चाइनासँ पठौलकै, एकोटा ओ जे रहै पेन्टिंग से राजाके ओ नहि पसन्द एलै। एकटा जे एलै बुझलियै बाप रे मुर्गा छै, साँचेके मुर्गा छै कि फोटो छै ई? ओ दङ्ग रहि गेल, कहलकै जे रे के बनौलकौ एहन सुन्दर पी, ओहि कलाकार तकके बजौ। तऽ खोजी हुअ लागल आ खोजि कऽ जखन ओकरा आनल गेलै दरबारमे तऽ ओ मुर्गा जकाँ एना चलै चलि चलै आ कुकरू कू करैत रहै। तऽ ओकरासँ जे पुछल कहलकै जे ई फोटो बनबऽके लेल जहियासँ अहाँके अनाउंसमेंट भेल तऽ आइ 20 बरखसँ हम मुर्गे सबके खोरमे बचै छलहुँ बचै छलहुँ हँ आ कोन अवस्थामे ओकर केहन रिएक्शन होइ छै से देखै छलहुँ हँ, ताहि दुआरे हमरा ई समयो लागल आ हम एहन जीवंत चित्र कऽ सकलहुँ। तऽ से बात छै जे ओ तदानुभूति जीवन सङ्गे लाइफ लाइक तऽ होबक चाही ने। अहाँके रचना लोक केना अहाँसँ कनेक्ट करत जखन ओकरा बुझेतै जे हमरे जीवनके कथा अछि ई, हमरो तऽ अहिना होइ छै, हँ अहिना तऽ होइ छै। ताहिमे युवा पीढ़ीके लगबाक चाही, तऽ ओहिमे सृजना मिलाक चाही। तऽ ओ घिड़कीसोवला सब हमरा भेट गेल। तऽ भेट गेलाके बाद हम जे छै से अयलहुँ बड़ा गर्वपूर्वक। सब विद्यार्थी सब हल्ला करै जे के भो के भो, कहलखिन हो रहै छ। तऽ हम जे छै से भीतर गेलहुँ आ तकर बाद हमरा से बड़ा क्रोध कहियो कालके भऽ जाइए, सात्विक क्रोध, मने बहुत बेसी तऽ नहि होइ छै, अहाँ सबके से बेसी के जानत, अहाँ सब तऽ 40 बरससँ करीब देखबे करै छी। तऽ हम कहलियै जे देखू अहाँ सब जे छै से मैथिली भाषा भाषी हम छी से देख कऽ कोनो दुर्भाव नहि राखू, बल्कि ई कहू जे हमरा अंग्रेजियो पढ़ल अइ, हिन्दियो पढ़ल अइ, मैथिलियो पढ़ल अइ, नेपालियो पढ़ल अइ, जतऽ कतहु सीखऽके होइ बल्कि सीखू, करेक्शन कराउ हमरासँ पित्त पर, आ एना नहि बाजी। तऽ तकर बाद हुअ लगलै से जे लोकसब क्लास जाइ छै, सर एहिके बारेमे कनि मैनालीके बारेमे कनि कहि दैतियै, सर एहिके बारेमे कनि कहि दैतियै, रस सिद्धान्तके बारेमे अलिकति त्यो चाहिँ 1 घन्टा त हो नि, 4वटा 5वटा पॉइंट लगाइदिनु सर, से सब टीचर सब। तऽ एवं प्रकारसँ सम्मानित भेलहुँ। तकर बाद तऽ विद्यार्थी सब तऽ हाथो घरोमे हाथ लेने अपनेके रहै। भरल रहै छलैए। हाथो हाथ लेलक आ बहुत स्नेह, अत्यंत स्नेहके बाढ़ि कहू ने, स्नेहक बाढ़ि रहल 40 वर्ष धरि बहुत बेसी। एहिठाम अबै छलै तऽ सुनै छलियै जे भोजनो करै छलै, ज्ञानो अर्जन करै छलै, ओ सब की छै? हँ, नहि, एकटा गुरुकुलके परम्परा हमरा रहै जे चिकित्सक आ शिक्षक दुनूके दरवाजा खुलल रहक चाही, से एकटा मनमे कतहु रहै। तऽ हमर दरवाजा 24 घंटा खुजल रहै छलै आ ओहिमे 100-150 विद्यार्थी आयल। ओ जे छै हम एखन भए रहि रहल छै डॉक्टर सुरेंद्र लाभ, ओ पहिने घर नहि रहै, खालिए रहै, 2 कट्ठा जमीन। तऽ ओहिमे हमसब दरी बिछा कऽ आ गोनेर बिछा कऽ पटिया बिछा कऽ सब विद्यार्थी सब बैसल रहै आ भूखे प्यासे भिनसरमे जे बैसलहुँ 5 बजे बैसलहुँ से 11 बाजि गेल, 12 बाजि गेल, 1 बाजि गेल। माता खिसियाइ छै से झूठे की हेतै एते किया एते पढ़बिते पढ़बिते मरि जेबै तऽ झूठेके। लेकिन लोकके प्रेम ततेक रहै विद्यार्थी सबके जे हमरो आनन्द आबै आ एहि प्रकारसँ शिक्षकके जीवन बड़ा अच्छा। ई सफल ई रहल। चीज जे छै से एखनो अपने के ओहिठाम लोक सब अबैया कि ओतेक संख्यामे तऽ आब किया आओत, किया तऽ ओहि समय तऽ विद्यार्थी सबके जमात रहै। लेकिन एकटा सौभाग्य एखन एखन है जे कोनो एहन साहित्यिक कार्यक्रम नहि होइ छै जनकपुरमे, सांस्कृतिक कार्यक्रम अथवा साहित्यिक कार्यक्रम, मूलतः साहित्यिक कार्यक्रम जाहिमे से आयोजक बन्धु सब अथवा साहित्यकार सब ओ हमरा से नहि सूचना दैत होथि, नहि पूछैत होथि अथवा आमंत्रित नहि करैत होथि, अथवा जे सब नव नव सीखैवला बच्चा सब छै ओ सब आबिकऽ, ओ काल्हिओ कनि एकटा बच्चा एकटा इसकुलके अक्षरधाम इसकुलके आयल जे हमरा कथा प्रतियोगिता भऽ रहल छै तऽ हम कथा लिखलियै से देखू। तऽ हमरा ई होइए जे मनमे एकटा कतहु आनन्द अबैए जे जनकपुरमे सब प्रकारके विकास होइ से रहै। तऽ लोकसब तऽ हम मने इहो एकटा जोड़ि दियौ ओहिमे, एकटा एहनो समय रहै जहिया लोकके नहि सेमिनार नहि बुझल रहै तऽ सबके सिखबियै जे एना करू। हाई इसकुलमे रहथि हेड मिस्ट्रेस विमला राणा, माधुरी आयल, हुनका सबके कहियनि जे हमरा से कार्यपत्र पढ़ब आ अहाँ सब जे छै से ई प्रश्नो अपने लिख दिअ। अच्छा। आ उत्तरो अपने, मने लोकके प्रशिक्षित करैत रहियै जेकरा एना कार्यपत्र प्रस्तुत करै छै, एना प्रश्न पूछै छै, फ्लोर ओपन होइ छै। तऽ ई अपना रहै जे सब दृष्टिसँ जनकपुर सांस्कृतिक धार्मिक दृष्टि तऽ छैहे, बौद्धिको दृष्टिसँ, साहित्यिको दृष्टिसँ, सांस्कृतिको दृष्टिसँ केना एकर उन्नयन हेतै, केना सब केवाड़ी खोलतै, तऽ से रहैए। तऽ ताहि क्रममे जे छै हमरा नीक लगैए जे तरहसँ साहित्यकार सबके देखै छी, ई बुझाइ जे ओ एहि फुलवारीके हमहूँ छी। अच्छा, कनि प्रसङ्ग बदली जे हँ। भोजन अपनेके प्रिय की छै? मने एकटा सामान्य हमरा कथू पर कहब जे ई बेसी या ई कम से नहि, हम तऽ किछु खा लै छी। आ सबकिछु जे खाली स्वास्थ्यके दृष्टिसँ वर्जित नहि अइ, लेकिन कोनो समयमे एखन जे आब जे छै से माछ भात खाइ छी। एखन माछ भात पसन्द? हँ, माछ भात पसन्द करै छी, लेकिन भात तऽ खा नहि सकै छी, तऽ कनि रोटी खेलहुँ, ऊपरसँ कनि भात लऽ कऽ खेलहुँ तऽ तृप्ति भऽ गेल। लेकिन इच्छा जे ओ कनेक दहियो होइतै ऊपरसँ। पहिने खाइत रही, जवानीमे बिना दहीके खाइते नहि रही। एहिठाम तो एहि टोलमे छै ढोढ़वा, तऽ ढोढ़वा टोल जाहिमे से वीरेंद्र बाबू मॉडल कैंपसके जे संरक्षक किछु दिन तक हुनका घरमे रहल छथि, डॉक्टर वीरेंद्र छै ने डेंटिस्ट, हँ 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 ओकर पिता बाबाके नाम रहै ढोढ़वा। तऽ ओकरा दहीके दोकान रहै, तऽ हरेक दिन बच्चे सब ओहि दोकानसँ हरेक दिन उठौना जकाँ रहै से दही। तऽ से रहै जे एक छओ दहियो होइतै तऽ बढ़िआँ, दू चारि टा अँचार रहै तऽ आओर बढ़िआँ, पापड़ रहै तऽ आओर बढ़िआँ, दालि भातमे घी रहै तऽ बढ़िआँ। ईसब जे परम्परागत मैथिल भोजन छै से बेसी हमरा अइ पसन्द। हँ, हमरा अहाँ एक मने 7 स्टार होटलमे खुआ देब, हम भूखे रहि जायब, 5 स्टार। आ हमरा जे छै से ओ अरिकोँच आ भात खुआ देब तऽ बड़ा पसन्दसँ खायब। अरिकोँच भात, अहाँके बिरिया जे बनबै छै, ओ अथी अरिकञ्चन। जी, अरिकञ्चन। हँ, अरिकञ्चनके साग, ई सब बहुत प्रिय, बहुत प्रिय। हँ, देहाती तरुआ तिलकोर। हँ, तरु तिलकोरक तरुआ जे कुड़मुड़ कऽ कऽ देल रहै आ कनि घी होय ओहिमे, अरबा चाउरके भातमे आ ऊपरसँ एना कऽ सानि कऽ ओ खइयै। तऽ हम तऽ बज्र भीतरसँ बज्र देहाती लोक, खिरखिरिया खिचैड़। गेलै नहि। खिचैड़ कते पसन्द? ओ पसन्द अछि, लेकिन ओहिमे ओकर चारि यार होबक चाही। अच्छा, घी पापड़ दही। अच्छा अच्छा सर, ई भोजनमे तऽ छलै, खेलकूदमे कतेक सिनेह छलै? बहुत नहि खेल से खेलली हम, आउटडोर गेम से बिल्कुल नहि। किछु दिन तक से खेलने रही गोलकीपर के रूप में। छठा फुटबॉल सातवां फुटबॉल तक फुटबॉलमे रही से खेल। जे हँ, तऽ खींचे से रहै नहि, ओ बैडमिंटन खेली। एकर बाद एकर बाद जे छै से अहाँके कैरम बोर्ड खेली अपन वयसके हिसाबसँ, से रहै। आ आब जे छै से हमर रहैए जे चारू भाय, हमसब पाँचो भाय बैसी, कमसँ कम चारि गोटे होबक चाही आ सब बैस कऽ जे छै 28 खेलै। अच्छा, सब भाइ मिलके 28 खेलै छी? हँ, ओहिमे बाहरवलाके इंट्रेंस नहि। ओ शनि दिनके कोनो कोनो शनिके आयोजन करै छथि हमर भाय डॉक्टर सुरेंद्र। हुनके कहै छनि जे रौ, बहुत दिन भऽ गेल भेट घाट केलहुँ, तऽ एकटा पारिवारिक वातावरण सेहो रहल, सब भाय हँसलहुँ बजलहुँ गप केलहुँ आ बड़ा आनन्द आयल। 3 घंटा 4 घंटा जलखै तलखैके कनिआँ सब व्यवस्था केलनि जे भाइजी आयल छथिन, तऽ बड़ा आनन्द अबै छै। तऽ से आब जे छै इनडोर गेम्समे से ई रहैए, जँ खेलबाड़ी भेटै तऽ खेल सकै छी, लूडो खेल सकै छी, कैरम डॉक्टर बोर्ड। साहब, अपने संगे बहुत लम्बा बातचीत केलहुँ, हमरा होइए अन्ते नहि भऽ सकै छै, 24 घंटा बात करी। गर्मीमे हम देख सकै छी दर्शक नहि, वृन्द नहि, नहि। पूरा भीज गेल छथिन, लेकिन एकर नहि, बावजूद बड्ड आनन्द अबैए, बात बड्ड, के अंत नहि भऽ के रहल सुनै छै। छै आइ काल्हि तऽ। तऽ अपने अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। नहि, हमरा अहाँके प्रति आभारी छी, मॉडल कैंपसके प्रति, अपनेके संचार माध्यमके प्रति, जे अपन किछु बात जे नहि आइ तक कहि सकलियै तऽ से कहबाक मौका देलहुँ। आ ई स्नेह प्रेम रहै आ अपनेके संचार माध्यम अछि, तऽ बेर बेर अपने जहिया अपनेके इच्छा होइ, हमरासँ आनन्दे अबैए जे अपने सब हमरा मौका दै छी जे अपन बात कहि सकी। धन्यवाद। दर्शकवृन्द, ई छलथि है डॉक्टर राजेंद्र विमल। हमसब बहुत रास बातचीत केलहुँ, ताहिके लेल हुनका फेरसँ आभार व्यक्त करै छी। हम सुजीत कुमार झा मॉडल खबरसँ आज्ञा चाहै छी। नमस्कार।